हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। एहि आशामे छी कि अहाँ सब परमेश्वरके वचन, जे पवित्र वचन अछि, जे सामर्थी वचन अछि, जे दयाके वचन अछि, जे अहाँके हृदयके गदगद कऽ दैत अछि, तकरे लऽ कऽ हम अहाँके सम्मुखमे उपस्थित छी। हमरो मनमे पहिने ई बात आबैत छल कि यौ, वचनसँ कोनाक मनुख गदगद भऽ सकैत छथि? वचनसँ सुनिकऽ, अर्थात वचनके सुनिकऽ हमरा सब कोनाक गदगद भऽ सकैत छी, कोनाक आह्लादित भऽ सकैत छी? हम एकटा गप कहब, बहुत बेर एहि बातक हमरा लोकनि सुनलहुँ हेँ, मुदा की ओहि बात पर विश्वास राखैत छी? जँ अहाँ विश्वास नहि राखबै तऽ अहाँ कोनो काज नहि भऽ सकैए। दोसर गपमे विश्वास सम्पूर्ण गाथाके प्रश्न अछि, अर्थात सम्पूर्ण गाथाके मूल विधा अछि। जँ अहाँ ओहि मूल विधामे छी, ओहि मूल बातक बुझि गेलहुँ हेँ, तहने अहाँ प्रार्थना कऽ सकलहुँ हेँ, जेनाकि संत पौलुस आजुक दिन प्रार्थना कऽ रहल छथि। संत पौलुस अहाँके लेल प्रार्थना कऽ रहल छथि, हमरा लेल प्रार्थना कऽ रहल छथि, अहूँके लेल प्रार्थना कऽ रहल छथि, सम्पूर्ण संसारक लोकक लेल प्रार्थना कऽ रहल छथि। संत पौलुस बाजि रहल छथिन कि हम सब गोटेक लेल प्रार्थना करै छी। एक बात अख निवेदन सेहो संत पौलुस अहाँसँ करै छथिन। अतेक महान दास संत पौलुस स्वयं एहि बातक बाजि रहल छथिन कि हम तऽ बहुत छोट मनुख छी, मुदा हम अहाँसँ प्रार्थना करै छी कि हमरो लेल प्रार्थना करब, किएक तऽ अहाँ हमरा लेल प्रार्थना करै छी। एकर मतलब इएह भेलै, संत पौलुसक माध्यमसँ पवित्र पोथीके पवित्र ज्ञान, जे भेदक गप अछि, हमरा लोकनि अखन सीख रहल छी। ओ भेदक गप इएह छिक, एक दूसराक लेल प्रार्थना करैत रहू। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि, एक दोसर गोटेक लेल प्रार्थना करैत रहू, जाहि कारणे परमेश्वर एहि बातक सुनि कऽ, एहि बातक जानि कऽ गदगदा जाइत छथिन कि देखियौ हमर धियापुता कतेक नीक रीतिसँ हमर बातक मानि रहल छथि आ हमरा सङ्गे चलि रहल छथि। एकर मतलब इएह भेलै, जहन अहाँ परमेश्वरक सङ्गे चलनाइ आरम्भ कऽ दैत छी, तहन एहि बातक अहाँ बुझि जाइत छी। हमरा लोकनि देखैत छी एहि बातक इफिसियोक पोथी तकर 1 अध्याय 15 पदसँ लऽ कऽ 19 पदमे। इफिसियोक पोथी 1 अध्याय तकर 15 पदसँ लऽ कऽ 19 पदमे संत पौलुस एहिठाम एहि बातक बाजै छथिन, कहैत छथिन कि आउ मिल कऽ प्रार्थना करी। जहन हमरा लोकनि मिल कऽ प्रार्थना करै छी, एहि दुआरे कलिसियाक लोक मिल कऽ एक दोसराक लेल प्रार्थना करै छथि। प्रार्थनाके बड्ड महत्व हमर विश्वासमे अछि, अहाँके विश्वासमे अछि। जँ अहाँ विश्वास करै छियै कि प्रभु यीशु मसीह एकमात्र बाट छथि, एकमात्र जिंदगी छथि, अर्थात जँ हुनके संगे चलि कऽ हम किछु पायब, तहन एहि बातक ऊपर अहाँ भरोसा कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह स्वयं एहि बातक कहलखिन कि सत्य आ बाट आ जिंदगी तीनों हमही छी। कने ध्यान दऽ कऽ सुनियौ, सत्य आ बाट आ जिंदगी तीनों हमही छी। जँ अहाँ सत्यक दिस जा रहल छी आ सत्यके जानैत छी, तहन अहाँ बाटोके जानबै। जहन अहाँ बाटके जानि जायब, तहन अहाँ जिंदगीके जानि जायब। जिंदगी की थिक? संत पौलुस बता रहल छथि कि जिंदगी वएह सफल अछि जिनका जिंदगीमे प्रभु यीशु मसीह छनि। जिनका जिंदगीमे प्रभु यीशु मसीह नहि छनि, हुनक जिंदगी सफल जिंदगी नहि छनि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ बहुत लोगक ई बात सुनि कऽ तामस आबि जाइत छनि। परमेश्वर चाहैत छथि कि जँ अहाँ चाहैत छी कि दिव्य ज्ञान अहाँके भऽ जाय, तहन ओहि दिव्य ज्ञानके प्राप्तिके लेल प्रभु यीशु मसीहके शरणमे, प्रभु यीशु मसीहके कृपामे, प्रभु यीशु मसीहके वचनमे अहाँके आबऽ पड़त। परमेश्वरक वचन हमरा सब गोटेके एहि बातक सिखाबै छथि। अर्थात परमेश्वरक वचन अहूँके सिखाबैए, हमरो सिखाबैए कि कोना कऽ एहि जिंदगीके लऽ कऽ चलबाक अछि। जहन अहाँ एहि जिंदगीके ठीकसँ लऽ कऽ चलि रहल छी, तहन अहाँ परमेश्वरक ओहि वचनक दिस ताकैत रहब जे वचन अहाँके लेल कारगर अछि, अहाँके लेल फलदायक अछि। मान लियौ अहाँ कोनो काज करैत छी तऽ आशा राखैत छी कि हँ, दिन भरि हम काज कयलहुँ, आब शाम भऽ गेल, हमरा मजूरी दिअ। किएक आशा राखैत छी? किएक तऽ अहाँ दिन भरि काज कयलहुँ हेँ। एहि तरह जहन अहाँ परमेश्वरक दिस ताकैत छियनि, जँ परमेश्वरक वचनों पर विश्वास करैत छियनि, जँ परमेश्वरक वचनक अनुसार अपन जिंदगीके चला रहल छियनि आ जँ परमेश्वरक वचनक ऊपर अपन हृदयसँ भरोसा राखैत छियनि, तऽ निश्चय अहाँ बुझि जाउ कि अहाँके प्रार्थना व्यर्थ नहि जायत, अहाँके जिंदगी अकारथ नहि हैत, अहाँके जिंदगी कारथ भऽ जायत। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँके जिंदगी कारथ भऽ जाय, जाहिसँ परमेश्वर पिताक महान महिमा अहाँके जिंदगीमे पूर्ण हुए। प्रभु यीशु मसीह चाहैत छथिन कि अहाँ सिखियौ। प्रभु यीशु मसीह चाहैत छै कि अहाँ सिखाबियौ। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अपन जिंदगीके अहाँ कारथ कऽ दियौ, आ कारणे अपन जिंदगीके एहि धरती पर जी कऽ एहिठामसँ जाइके कोनो फायदा नहि हैत। बहुत लोक छथि एहि जिंदगीमे कोनो काज नहि करै छथिन। ओ कहै छथिन कि यौ काज कऽ कऽ की करब, एक दिन तऽ मरि जायब, एहिठामसँ चलि जायब, तऽ काज करैसँ की फायदा। मुदा परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि जेना मृत्युके एकटा अर्थ अछि, वही तरह जिंदगियोके एकटा महान अर्थ अछि। एहि दुनू अर्थके जहन अहाँ बुझबै तहन अहाँ एहि जिंदगीके अर्थके बुझि जायब। एहि बातक संत पौलुस बहुत नीक रीतिसँ बुझि गेल छलाह और एहि बातक लेल ओ प्रार्थना सेहो अपन लोकक लेल कऽ रहल छलाह, एखनो कऽ रहल छथि। पिता परमेश्वरक एकलौता पुत हमरा सब गोटेक लेल एखनो पिताक दहिना कातमे बैस कऽ प्रार्थना कऽ रहल छथिन। देखियौ कतेक महान परमेश्वरक लगमे हमरा सब आबि गेल छी। ओ बड़ महान परमेश्वर छथि। आब हम एहिठाम अहाँसँ विदा लऽ रहल छी। परमेश्वर अहाँक सबटा आशाके पूरा करथि।